दोकानदार होतै तब ने। ई छोड़वा कहाँ गेल? ए चाह दे धुआं पर खूब सोनगर भऽ गेल हेतै। से तऽ भइए गेलै, एखन तक धोइ छै। जुलुम, बाप रे बाप, आइ धरि एहन जुलुम नहि देखने छलियै। रे बेंगबा, सबटा जाइयो दियलो हो हो जल्दी छन। रे कनेक बड़का ने दही ताव छनिहे नहीं या। सेटा कुर्सी सुनवा। बड बड़कल है, कनि भीतर जाके देखिएगा ने केहन का बड़कल है। की भेलै? कोनो अशुभ समाचार हो? से भीतर जाके बुझिएगा ने। एहन एहन के तऽ पकड़ के लाबे आ हे कनिक ताव दऽ कऽ बड़काबा, ओहिना सिद्धे छ। पीबाक है चाह तऽ पीबू, नहि तऽ हम आब चलली। कतौ जेबाक छ? एरो अखने तऽ असली ग्राहक के बेर छौ। से जे रहो, कहबी है जे खस्सी के जान जा खबैया के स्वाद है ने। से की रौ, की भेलैया? साफ साफ बाज ने, तोहर कोनो संबंधी भर्ती छौ? संबंधी भेबे केले की ने, हमरा क्यों है आ ने ओकरे दौड़ दुनिया में क्यों है। बहुत मार मारने है मालिक, ओध बाध कऽ देने है। हे मालिक, गत्तर गत्तर दूध डालि कऽ फोड़ि देने है मालिक। ओकरा बचबाक कनिको आशा नहीं है। जान ने पहचान, मुदा हमरा से कोनो बात नहीं छापे चले है मालिक। चुप भऽ जो, सब ठीक भऽ जेतै। की कहलकै या डॉक्टर? चलू तो वकील साहब, कनी देखबियै। ओ तोहर के छियो रे बेंगवा? भाई, भाई है हमर, हमहूँ अनाथ आ ओहो। चलू ने कनी देखिए अबियै। धौर, की देखबै ओकरा? हाँ हाँ ठीक है, की ओकरा की देखबै? देखल तऽ ओकरा जाहे जकरा सब देखनाहार रहे है। एकरा तऽ कतौ केओ नहि है, एकरा देख कऽ की होतै? से बात नहीं छै, मुदा कनेक बातो बुझिए तखन ने। किछु छै तल तल के ने घूमी के मरलकै? मालिक मारलकै है, अधमौगत कऽ देने है। तो केस करबा ओहि छोड़वा से, तेहन ने दफा लगेबै जे सटक सीताराम। मुदा ओ छोड़वा केस कतऽ से लड़त? ओ तऽ कहुना अपन पेट पोसैत हैत से बहुत। एहन रहितै तऽ बच्चा भऽ कऽ एखन नौकरी करितै कि रहितै ऐश मौज करैत? ई तऽ और बढ़िया बात छै। चलू ने, बाल श्रम बाल श्रम कानून लगवा देबै। और किछु पाइ ला चिंता नहीं छै बेंगबा, तू खाली केस दायर करबा। शहरे के छै ओकर मालिक? हौ हाँ यौ, शहरे के है, डिस्ट्रिक्ट जज, ओकरे ओहि काम करै छलियै। छिया छिया, डिस्ट्रिक्ट जजक एहन करतूत? हे मालिक, आब ओ छोड़बाक बचबाक कोनो उम्मीद नहीं है, गाँव झपोटा चले है। एहन एहन के तऽ अवश्य जेल हेबाक चाही। हौ, अहाँ करू तैयारी। केस करबामे कोना की खर्चा हेतै? ना ना, जज साहेब वाला बात छै, इमे तऽ भगवानो नहीं छोड़वा पक्ष लेथिन। बस भऽ गेल, गाँज घर कऽ लेलहुँ। रौ, जज साहेब कोनो घौरा घौरीके मौस खेने छथिन जे ओकरा ओहिना मारथिन? ई छौड़ा करबे के नहि हेतै तेहन काज। इमे तऽ जान बकसि देलखिन सएह बहुत। हम आइ धरि एहन अन्याय नहि देखने छलियै वकील साहेब। ई कोनो अन्याय नहि भेलै, जे जेहन करतै तकर फल भोगही पड़तै। आ तू एखन की बुझबिही? एखन तऽ तू जुम्मा जुम्मा 8 दिनक भेलै हँ। जो अपन चैनसँ काज धंधा करै। जाइ छियौ। हाँ, आ एकटा बात मोन रखी है बेंगबा, जहन वज्र खसै छै तहन सब अपने माथे हाथ लैया। से जे रहो, हम मुदा चुप नहि रहबै। दमसा वाला मेघ बरसै नहि छै बेंगबा। बरसै वाला मेघ के गरजनाइयो छ जे है वकील साहेब। जो जो देखिएगा बेंगबा, देखभाल करही। आब ओकर देखभाल सब कुछो नहि होतै मालिक, आब ओकर आगा फिराक तैयार करऽ पड़तै। कनि देखने आबै छियै, चलबो? हम जाइ छी साहेब, अहाँ गमछा दोकाने में है। चलू। आबो आबो आबो। ई तऽ ठीके बड़ पैघ अन्हेर भेलै। कहू तऽ चंडाल के एना कतौ धिया पुता के पीटल जाइ छै आ जब कहीं खत्म भऽ जेतै तखन तखन की करतै? ओ तऽ खत्मे छै हे, देखलियै नहि ओकर प्राण अब तब मे छै, ओकरा कोनो सुधियो बुझियो बुझायल? देखियौ यौ, एकटा ठीके दोकान बंद कऽ के चलि गेलै बेंगबा। बेंगबा रो बेंगबा, छी रो दुकान में? ठीके चलि गेलही रौ। रो बेंगबा, बेंगबा बेंगबा ठीके चलि गेलही रौ कि दोकाने मे छै? बेंगबा रो बेंगबा, रो बेंगबा कतऽ गेलही रौ? छी कि नहि रौ? दोकाने मे छै। रो बेंगबा, बेंगबा रो बेंगबा, रो बेंगबा छी रौ, रो बेंगबा। तऽ ठीके चलि गेलै यौ। सएह देखियौ, मुदा एना एनका छोड़ा बुते की पार लगतै? एका तऽ केओ संगो देनिहार नहि भेटतै। हे एकटा गप मुदा मानऽ पड़त। से की यौ? ई छौड़ा छै मुदा लुत्ती, इएह जे कोनो तेहन घरक बच्चा रहितै भाय तखन तऽ बुझि लिअ जे आ भावुको बड छै बेंगबा। बेंगबा रो बेंगबा नहि छी रौ? कतऽ चलि गेलै सएह देखियौ। बेंगबा रो बेंगबा, बेंगबा कतऽ चलि गेलही रौ? बेंगबा ठीके चलि गेलै ई तऽ। देखियौ कोनो आवाजो के जवाब नहि दऽ रहल है। बेंगबा रो बेंगबा, बेंगबा रे बेंगबा, रो बेंगबा नहि छी रौ? बेंगबा रो बेंगबा, बेंगबा कखन से चीख गई छी, की भेल? ससुरक पेंट शर्ट केस के चढ़ाई छै की? अरे तरीके ई कसीदा वाला गमछा देखू तऽ। की भेल? हम जे कहली से सत्य है कि ने? हाँ हो, ई तऽ ठीके बड़ पैघ अन्हेर छियै। अन्हेर है कि ने? से के कहतौ नहि? तऽ अहाँ और हमर संग साथ देबै, हम आगू बढ़बै तऽ अहाँ पछाड़ी से बल देबै। तू औगतो नहि बेंगबा, सब चीजक रास्ता छै कि ने? हम रास्ता ताकि लेबै, खाली एतबे पूछै छी जे अहाँ और हमर संग साथ देबै कि नहि? देखी असल में हम सब तऽ हमरा सब बुते की हेतै, हम सब तऽ रौ असल में हमरा सबके अपन काज से फुर्सत होइया एको घड़ी? बस बस बुझि गेली, छुच्छे फारस। आ अहाँ की करबै सर? के हम हमरा तऽ काजे छियै बस। चलू एकोटा तऽ भेलै दलित के। सर तहन तऽ हमरा अहाँ से एगो काम होतै। से की रौ? अहाँ थाना मैनेज करियौ ने, हमरा तऽ से मोजरे नहि दै है। एकटा बात कहियौ बेंगा? की? तोरा कोन काज छौ अगराही में पकबा? अगराहीक धनछुआ बनने की हेतौ से बुझै छी? सब बुझल है, मने अहूँ से एतेक गो शहर में ओहि अभगला ले क्यों नहीं? अच्छा देखल जेतै। तऽ तू एखन कतऽ चल रहे हैं? जहल्लुम, जहल्लुम जाइ छियै। अहाँ रहू एहिजा ठाँ कऽ कऽ। एकरा टिकटिकिया सवार अछि भाय, ई मारल जायत अपटी खेत में छै मुदा लुत्ती कतौ लेसियो नहि दै। जखन नाना से भेंट हेतै कि ने सबटा घुसरि जेतै लुत्ती पाना। हाँ भाय, जहन ठेही उतरतै ने तऽ अपने थस लऽ लेतै। अहाँके कहै छलै थाना मैनेज कऽ लेला, नहि जाहक ने अपने जखने दरोगा पकड़ि कऽ चारिये डंटा देतनि कि बस सब अगत पन्नी बाहर भऽ जेतै। हाँ भाय, कोनो छोट छिन सपाला नहि पड़ल छै एहि बेर। जहल्लुम गेला नहि से एहि बेर जहल्लुम जयबाक पहरा आयले छै। चलू। हाँ चलू। बेजोड़ परिस्थिति। सुनील मिश्रा जी, हमरा गाँवमे एकटा छोट छिन फंक्शन प्रणाम हजूर। करे डेढ़ बितना केने घूमता है? एगो अर्जी है हजूर। बोलो। की है हजूर? तुम लड़ेगा मुकदमा? 1.5 बीत का लौंडा अपने को बड़ा होशियार समझता है। बलश्रमुआ कानून कोनो वकीलबा सिखाया है पढ़ाया है कारे? राजा भाग यहाँ से। आप कुछ नहीं करेंगे? हम क्या करेंगे? आए करेगा तो साला चोरी और पिटाया तो बालश्रमुआ कानून पाता है। भागेगा किधर चुत्तर पर? हम भागेगा तो महंगा पड़ेगा हजूर। अपन रक्षा अपने न करेगा तो दूसरा कौन देगा? भागेगा कि नहीं? साला हम ही को सिखाता है। हम अपन अधिकार ले लड़ेगा हजूर। पहले हम निहोरा भाती करता है, बाद में क्या करेगा? बाद में धरना प्रदर्शन करेगा, चक्का जाम करेगा, कलस्ट्री जाम करेगा। तुम करेगा धरना प्रदर्शन और चक्का जाम? अपन रक्षा के लिए करवे करेगा। सरकारी कानून है जो बच्चा के रक्षा होना चाहिए। ओकरा से जो काम कराता है वो अपराधी है। ताहू पर जो मारपीट करता है वो हत्या के बराबर अपराध है। तुम जज है दूसरा के न्याय देने के लिए, आखिर खुद अपराध करने के लिए। बेसी बकवास करेगा अभी ये फांस देंगे अंदर। नेपाल में जो नाटक करे तो केना कहे ओहि नाटक में? ठीके कहे ओहि नाटक में। है है केना से सरता है? खा लो सरकारी खीर पूरी। बेगरता पड़ेगा तो ओहो खाएगा, लेकिन पहले ओकरा सरकारी खीर पूरी खिलावेगा। सारा 1.5 बीत ना अपन औकात देखता है। अब ये 10 घंटा लगावेंगे तो कोनो बाप आवेगा बचाने। हम सब दूसरा भरोसा नहीं है हजूर। अपन रक्षा अपने करेगा। आवो तो करिए दी तो हमारा मत। हम है बेंगवा, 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 हम है बेंगवा। हम तो अत्याचार करेगा तो बेंगे जका मुता मुता भगाएगा। आत्मरक्षा आप ही करो, आत्मरक्षा आप ही करो, आत्मरक्षा आप ही करो। बेंगा बउआ हो, की हाल चाल? आइ गाम केना मोन पड़ला है? कोनो छुट्टी तुट्टी छ की? कह आर सब समाचार। की कहू काका, बेगारते एलियै गाम। छैहे की गाम भेलै किए? इएह ले ने जे बेग बेगरता पर काज आबै। हम अहाँ से एगो बात पूछले छली काका। हमरा से? अच्छा एखन रहबह कि ने? फेर कखनो गप हेतै, एखन कने खरबड़ी में छी। ओते समय कहाँ हम कहाँ है हमरो काका? हमहूँ तऽ अपन बेगरता पूरब। कह की काज छला है? दृष्टि जल ओ छोरा के बड मारि मारलकै ये, ओकर प्राण अपनी खेत में चलि जेतै। की भेलै? के छियै यौ छोरा? हमरे से ननद है काका, ओकरो कियो नहीं है। किया मरल के छोरा के? कहक तऽ एहनो अनहेत। ओ 3 दिन से दरमाहा मंगे छलैया तें मारलकै है आ मारलकै है जे से अधमोगत कऽ देने है। तऽ तों एम्हर कतऽ चलला है? हम आंदोलन करबै काका, हम ओकर हकदारीक लड़ाई लड़बै। आंदोलन गाम में करबहक? नहि, कलस्ट्रीट घेराव करबै। तऽ एम्हर ओतऽ कक्कर कक्कर ने खुशामद केलिए, ककरो अपना रोजगार से फुर्सते नहीं है, केओ बेसी पड़ल है तऽ ककरो गरीबहा से मतलबे नहीं है। तखन अपन गाम है कि ने काका, हम अपने गामक बल पर देखा देबै। करऽ तखन फेर भेटै छियै। अहाँ की करबै काका? के हम तऽ करिते छियै, बस करिते रहबै। हमर संग देबै? हमरा संग घेराव में चलबै? एखन तऽ कनेक दोसर काज में व्यस्त छियौ बुआ। बस भऽ गेल, खाली कागजे पर बात बियै है। कहब की एना तऽ बड़ कवित्त करै छियै आ गरीब गुरबाक नाम सटक सीताराम। से बात नहि छै, तू करऽ ने, जहन बेगरता पड़तै तऽ रहबा कि नहि संगमे? जाउ जाउ आ अहिना घरे बैसल कवित्त कतरैत रहू, हमरा अपन रक्षा करऽ आबै है। हाँ, कहुना जान बचल, के मुँह लगाबै आफात के। बेटा काका छौ? हौ हाँ बेटा काका नहि छौ? हौ हाँ बेटा काका, हाँ बेटा काका बजबो नहि करे है। हाँ बेटा काका नहीं क्यों है आंगन में? हाँ बेटा काका। और के है? हम छी हक्कर, ओन्हर केने गेल छला काका? रे हकरा रे, रे देखी ने, हम ओ जे छोड़बा जे गेलै महिषबारि में से एखनी तोरी घुरि कऽ नहि एलै। अहूँ के छोड़ा नहि एलै? हमरो बेकल बेकला एखन तोरे के नहि रे एलै। सेहे न बात है, हमरे तोरे छोड़ा नहि ने है, सगरो गाँवक छोड़ा जे गेलै से कियो अखनी तोरी घुरि कऽ नहि एलै। एतेक राति भऽ गेलै, किएक नहि घुरलै हो काका? तऽ चिंताक बात है। चिंता के तऽ बात है, मुदा एखन की कयल जेतै? एते राति बिराति कतऽ ताकल जेतै? बाधे बोले ताकऽ पड़तै कि ने? माल जाल कोनो छिपे वाला होइ है? ओ तऽ अपने देखार पड़तै। हँ धैर्य राखब, मजिदबा गेल है पछुआरि बात ताकऽ। असगरिये गेल है? नहि हौ, 2-4 गोरा संगे है। तखन तऽ गेल है। एगो काम करा ने काका। की? चाने टोला चल तऽ एते मोन नहि थिर रहै है। से जे तू कहबह जे हमहूँ निश्चिन्त छी से नहि, हमरो मोन में कोना दिन होइ है। गे बेकला माय, कने ललटेन इन्हर का बढ़ा दो तऽ। हम काका चान टोला से अबै छी, ई ताबे तिहा अंगना में रहक, हम काका देखै छियै। चलबा? चल। रे रुकै रे, जेना भैंसी खुरक खुटुर खुटुर सुनाई दै है। ई जो तऽ बड़े है। हो काका, ई तऽ मजिदबे अबै है। हाँ हो। विवेक भाई, गे बंदे, ई तऽ समुच्चा बात बोल छियै, कहू क्यों नहीं मिली है? आखिर ई सब जइहे कहाँ? एकर किछु तऽ ठिकाना मिले के चाही। कतौ मालो जालो नहीं है, एको गो पछुओ यार नहीं देखाई पड़ी है। तखन आब आब की हेतै? गे मार के होय है कि हो गे? एते माल जाल चरवाहा सब निपत्ता। हाँ से तऽ सेहे भैया, हमरा तो या जे क्यों हरण को लेलकै। हरण करिए कोनो एक गोरा कि सगरो गामक चरवाहा की? तखन आब की कयल जेतै? ये सुन काहे कानो है? कनिया खिरिया सब सुन फिरब है। तखन आब की कयल जाय? रात भर तो दोसर कोनो चारा ना है, भाई रात जेना तेना बाट ताकै पड़ी, सुबहे देखा जाइए। या या सबकी सयामत रखो। आब राइतो तऽ लक्षियाले है। हे भगवान जानी हाथ कहुना सब नीके ना घुर आबे। मिलट भाई छहो हो मिलट भाई कब जियो आब। ए सब गोटा एते भेट गेलौ। मजीद भाई सेहो छथि की? मजीद भाई अहूँ छोड़वा गेलै की? हो हो सबके या पता चल गई। कियो लापता नहि भेलै मजीद भाई? हे अखबार देखियौ ने। हक्कर तोरो बेटा छहो। हे हैया है रे, देखी रे हकरा, ई तो तोरे सिंह टोटी महीस हौ रे। आ हे देखी तोर बेकलो के फोटो हौ रे हकरा। गे तो हमरे सियमा है जे पगड़ी बांधो है रे छोरा। हम सब आई जब पेगा ताकि साई नाच गान करो है। ई सब नाच गान नहि करैया मजीद भाई, ई सब तऽ ओहन काज केलक है जे अपन सबके छाती गर्व से फूल गेल। कनक बुझा कहू कहब जी। ई सब बेंगबाक नेतृत्व में कलक्टरक आवास घेरने भरि गामक मरद महीस आ महीस बाहर मिलकऽ हरबिर्रो मचेने छै। या या कहीं स्टाइल का सुनकर जहर न दे दहीस। जहर? ई सब तऽ कलक्टरक छक्का छोड़ेने छै। जटबा बेटा बेंगबा एहन जाबिर भऽ गेलै हौ, ई सब ओ कतऽ सीख लेलकै? सएह बुझक, ओ हमरा कहने छल जे ओ नेपाल में एकटा नाटक देखने छलै तखने ओ सीख गेल छलै। ओ बेर बेर कहैत छल अपन रक्षा अपने हाथ। अब नाना ने मरिहन जे केओ नाबालिग संगे अत्याचार करथिन, भकमच्छर छोड़ा देलकनि बेंगबा। वाह बेटा जीवा। भेट गेलै रे हमर बेंगबा, जुग जुग जीवा। एतनी टा छोरा कानून सिखा देलकै।